मरि जेबै हम। देखी ने कि केना बैठल जाइ छौ। बच्चा खसो तोर तू मरि जाओ पेटा बच्चा सकै छै पेटे में मरि जाओ अच्छा हमर बेटा मरि भैया जेतै। बाप रे, तोरा बुढ़ारी पर पिल्लू फटतो तोरा पिल्लू फाड़तै रे तोरे के साउस के फाड़तौ तोरा सरोनी के फाड़तौ बर्दाश्त नहि होता हमरा। सबके फाड़तौ हमर बच्चा के की करतै? ई बच्चा की करलको तोरा जेहन मोर जेहन मोर तोरा तऽ एहन बुढ़ारी में कोइ फुटतौ ने कोइ हमरा बचतौ ने। ए हमरा होतै, अखन पहिले देख अच्छा कुछो नहि समझ। माये है आगे बार हम नहि करब की करिए नहि करिए हमरा कुछ समझमे नहि आबै छै एगो जे घरमे जमान की छै हमर ननद कुमार छल्ली कोनो काम काज नहि करै छै हमर बुढ़ियो नहि कुछो कहै छै हमर घरवला कमा कमा कऽ सब देतै खाइ लए आ बस बैठ बैठ कऽ खाइत से हम काम किया करब से भनर काम करना है तो करू नहीं तो भनर बरन नहीं करू हम अहाँके नौकर नहीं छी से हम कर देब ए कुमार खाइ ठल्ली छै के आँय? ठेली नहि कहि सकै छी दोसर के ननद नहि छै टोला मोहल्ला कथी मे दोसर के ननद तूहे छै? टा एकटा ननद छी दोसर भोजन छै अहींके टा भोजन छी से तोरा से मुंह लगाइ नहि बेकार ये तोरा से मुँह लगेने आ दिल्ली पैदल जाने बराबर हाँ तो मिलै जाओ छै। ना चुप तिल मुँह बंद बिछनी करू। कहीं के गायन माय तऽ एहन बेटी माय तऽ गुदानबे ने करै छै बेटी की गुदानतै हमर घरवला घरवला तऽ एहने छै आबै छै तऽ घरवलाके कहै छियै आ बुढ़बा कमबै नहि छै खाली इएह टा कमबैत रहै छै असगरे भरि दिन कथी लए जे छै से जकरा पेटमे बच्चा रहतै से एना चा चा करै छै बच्चो पर असर पड़त कनिया हरदम अहाँ बच्चा पर किया असर एना करैत पड़तै रहै छी? बच्चा पर असर पड़तै अहाँ सब पर आबै छियै असर अहाँ सब चाहै छियै जे हम खुश रही नहि घरमे दुखी रही 24 घंटा दुनू माय बेटी परेशान करिके हमरा राखि देलियै यऽ बुझलियै नाकमे दम करिके राखि देलियै कनिया घरमे एना जे अहाँ नाक मुँह जे छै से बिचका छै फलका छै कथी अहाँके कयलहुँ हँ कथी हमर बेटी करिया कथी हम कयलहुँ हँ की बतबू तऽ? दूरो पर जाइ छलियै माल जाल के सानी पानी अहाँके निकल कहियो कऽ दै छलियै जहिया से पेटमे बच्चा अहाँके अथी भेल तहिया से जे छै से ओते हाथ बटेने रहै छै आब कथी कमी छै भरि पेट बच्चा समय पूरे वाला छै अपन जमान की बेटीके नहि कहै छियै एकोटा काम काज करै लए अगना नहि बहारै लए होइ छै झुकि कऽ खाय लए नहि बनबै लए होइ छै बैठ कऽ कम से कम कहबै हाथ बटा दै लए कोनो कोनो चीज नहि होइ छै करै लए से एना चीज जे कहबै करै लए तऽ किया नहि कुकुर कहै छियै बान्हल रहै जे क्या क्या झाँव झाँव जे करैत रहै छै से कथी ने कहै छै राति तऽ फेर हमर बेटिए भानस केलकै रहए अहाँ ओथरि रहलियै हँ आ बेटी भानस करलक तऽ के रहए केलकै रहए करल धरल पर गेल तऽ नाम अथी पदनी ठेरनी नाम यऽ बेटी के एक रत्ती जे छै से जनमल बा डाही बात रहे तोरे पेट में बच्चा छै कि और केकरो बच्चा छै हैं तब हम मना करियै हम अपन घर वाला के हमरा नैरा के छोड़ि आबू एहि घरमे हमर नहि चलतै बुझलियै ओ, यानी कि तें ओहो छोरा चकटवा के मगजी तर भऽ गेल छै एकदम ओहो छोरा जे छै हमरे पर झाड़ि छै हरदम हमरा बहू के नहि देखऽ चाहै छी कथी तोरा हम ओकरा करैत मगजी रहै छी? तर जाय के ऊपर जाय ठीक छै कान खोलि कऽ सुनि लियौ हमर सैं कमा कमा कऽ सबके बैठा कऽ खियाबैया हाँ। आइ हमर एहन हालत एहन हालतमे सबके करि धरि कऽ आगूमे कऽ थारी दैया खाइ लए बुझलियै आब ई सब नहि चलत आब आब पहिले बताओ जे केकर पुतोहु नहि छै से भानस भरसा सबटा करै छै तूहे एगो अलमा दलमा भेला छै तोरा कहै के मतलब कथी भानस भरसा भानस भनसा तऽ ठीक छै ठीक छै कथी भेलै करै छियै घरके नौकर छियै तऽ लेकिन बेटी जे यऽ जमनकी तकर बियाह जे करबै तऽ रुपया पैसा कतऽसँ लाबबै तू रुपैआ पैसा हैं? लिया पहिले अपना लए झक हम अपना लए झकै छियै हम हाँ। अपना लए की झकबै आ ई बुढ़वा जे यऽ बुढ़वा बुढ़वा जे कमबैया नहि धमबैया ओहिना जे भी कमबैया जे गमबैया बुढ़वा नहि से जनमल के अपना भरे हैं? भरे बेटी के तोरा बहुत हेतौ ने तऽ हमरा बेटी के बियाह में तू रहिए चलि जइहे नहीं रह ज्यादा अथी छौ तऽ हाँ। जब तू गे जनमल डाही तू जे छै से नहि पुछबही तऽ तोरा के पूछतौ तोरा के आगि सुनगा कऽ देतौ हमरा के पूछतै हमरा हाँ। पूछै लए ढेरी कोइ छै लेकिन से एक तऽ देखै टका हमर नहि छियौ। देल जे भिखमंगा जे छै से एकटा जे छै से एक चूर पानि नहि घुरि कऽ देलकौ हन आइ जे छै से नवम महीना तोरा पेटमे बच्चाके भऽ गेलौ आ से तू एते गो अथी पर चढ़ि रहल छै तार पर सीढ़ी लगा रहल छी तार पर सीढ़ी बेटी के बियाह कथी लए करै छै तारे पर सीढ़ी लगबै लए ने हैं कि ओहिना कहै छै घूम आगे जिन करै लए बस तऽ बेटी जब आबै छै ससुरारि तऽ पुतहु छी तऽ पुतहुए नाहित रहबी आ तोरा अच्छा। कथी के दुख दै छौ कि पुतहु खाइ छी नहि, तकर पीनाइ, मतलब कपड़ा कि लत्ता हमहूँ कथी? नौकर जकाँ खटि कऽ देब हमर सैयो ई पहिले कमा कह कऽ देत ने दूगो ने चारि गो अकेला छी तू ने दियादनी छौ ने कुछो छौ तकरा से हरदम चिरौरी ओदारैत रहै छै फटदारी करैत रहै छै। चिरौली? किया फटदारी अहाँ करी? दुनू टा माय बेटी जरै छियै हमरा देख कऽ समझै छियै कि मौगीके तऽ अहिना हुए करि धरि कऽ जना तना दै खाइ छियै बैठ कऽ समझलियै ओ और हँ एना सुनू एकटा बात कहै छी कथी? बुढ़बा कमबै धमबै नहि यऽ आबै छै हमर घरवला तऽ फैसला करै छी कथी फैसला करै? समझलियै आबै छै तऽ कहै छी जे छै खाइ छी आराम नहि होइए हरदम अबेर भए जाइए सब क्या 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 अरे करी सुनै छियै अरे खाना बनल छै तऽ कनि खाना दिअ ने जल्दी फेर जेबै हम बात दिस बज्जर खसे अहाँके तऽ पेटेमे आगि लागल रहैए खाइए लाबै छै यहाँ जे छै से आब दिनमे आगि लागि रहल यऽ से नहि अहाँ देखै छियै भरि दिना जे छै से हम पेटमे जे आगि लगै छै तऽ एक बेर दू बेर के ने खाइ छै हैं आ तोहन जे काज राज करतै तऽ खेतै रे मरदा खट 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 भरि दिना जे छै से एहि दूरा ओहि दूरा हाँ। जा चाय पीनाइ खैनी खेनाइ आ ओतऽ जे छै गप मारनाइ ओतऽ जे छै से बड़का जे छै से कहबै का बनने से नहि चलत। आब जे छै से कतहु काम काजमे निकलियौ, मौगी जे छै चीर उतारै छै, कहै छै हमरे सैं लए कऽ जे घर चलै छै, हमर सैं खटैत रहतै, बुढ़वा मनुषा जे भरि दिन बैठल रहतै। ई बात सहिए कहै तऽ छै। बूढ़ जेतै बोरा उठबै लए किया हम काज नहि खेती कए कऽ जे अन्न भंडारमे जे भरि दै छियै, ई जे मकान बना ओहिके नहि मानि हेतौ। ओकर मोहि नहि हेतै। घर में केतनो तू काम करबी, केतनो भंडार भरि दे, कुछो दे, पर परदेश आब जाइए पड़त। अगर नहि जेबै तऽ घर में आब बहुत जे छै से टंटा भेल हन। आब हम जे- एहन ने पुतोह टंटा केलक हन जे घर में जे भनसा बंद भऽ गेल, आब खा लिअ, कथी खेबै? ई तऽ हमरा काज दुआरे नहि बड़ पठबैए, ई तऽ चाहै जे कतहु बहि डूबि कऽ मरि जाइ हम, एकर मतलब सएह भेलै। हैं ओ कुछो भऽ जाय, हाँ। मरू आ चाहे जियो, लेकिन अहाँ जे छै से नहि हेतै तऽ पंजाब जाउ, नहि तऽ जे छै से ओकरा दोकानमे जे छै से चलि जाउ। ओ खंगरेठा वला नहि छै तकर जे छै से कते किराना दोकान देखै छियै, कते आदमीके खटबै छै, चलि जाउ ओकरे लग। नहरके ओहि पार तऽ ओकर कते बड़ा दोकान छै। माने आब हम किराना के दुकान पर जाय तऽ खेती किराना बाती दोकान सम्हारि लेतौ ने पर सबटा किराना अपने? दोकान पर नहि जेबै तऽ कोनो जे छै से कंपनीमे चलि जाउ, कोनो जे छै से लऽ लिअ, नहि हैत तऽ दू चारि गो भैंसीके लऽ लिअ, चलि जाउ। ओ खटाल जे छै ओहि पारमे, ओकरेमे जे छै रहम, अपन नौकर बनि कऽ रहम, काम करब। कमसँ कम घरसँ तऽ निकलि कऽ चैन रहबै। घरमे केतनो अहाँ कुछो करबै, ओकर कोइ मानि नहि है। हमरा काज के कोनो मोजर नहि घर कोनो मोजर जमन नहि। की आँय? बेटी है ने, तै खातिर बहु बुढ़वा के सोचै लए एकटा रुपया नहि मिलत, आ ने बियाह शादी कुछो करबै तऽ कुछो नहि मिलत। अरे देखै बियाह छी शादी सभके कुछो- जन्मै ने छियै तऽ नहि नहि, तऽ कनि पूछही ने जे कहै के मतलब ई बियाह पूछही दान ने। जे छै से अपन माय बाप भाय नहि बाप सुनू, भाय नहि केने रहै। ओकरा हम माय बाप पुछबै, के अहाँ की? सब पूछै छी, हाँ। बेटी के जन्म देलियै, बेटी हाँ। बियाह करे वाला भेल हन, मौगी कहै छै हम सएह के एको गो रुपया नहि दिअ देबै, तऽ कतऽसँ हाँ, करबै? बेटी अगर खातिर नहि बियाह सोचू। करबै तऽ छोड़ीके उड़ारि लए कऽ उड़ारि देबै। माय, कथी खल्ला छै? रोड तक आवाज जाइ छौ ये। बेटी के उड़ारि बाप नहि कम देबै तऽ कोरिया सुन, के कहै छियौ, जेहो जमीन बचल छौ ने एक बीघा, ओहिमे से हम 10 कट्ठा खड़का देबै, 8 कट्ठा खड़का देबै, जे मोन हैत से करबै, तहन बियाह रे करबै। मर्दा, एहि बुढ़ारी मे जायब जे हम जमीन जे अथी छै से करै लए। बिक जाइ छै से फेर वापस आबै छै? जमीन बेच कऽ तू बेटी के बियाह करबी तऽ थकुचा होइ अखन हम जे छै जायब। से अखन जाबे छै जे 2-3 साल मे जा एकरा बियाह करबै, ताबे अहाँ जाउ, 2-3 साल अहाँ बाहर खटू गऽ, भऽ जेतै बियाह जे करब पैसा। अच्छा ठीक छौ, तोहर जोर एते छौ, तू ई 2-3 बात साल जे जेबो, बोलै छी लेकिन कनि बाबूजी छौड़ो के, से तऽ बात करही, की करतौ? उमर छै बाबूजी के कमबै के, हैं? कमैते नहि तऽ घर जा जे छै देखो। सब ठंडा करैत रहतै। जमीन छोड़ मौगी बेच के देखै खा छै। ले। चुप, इएह सब तू सीखने कथी छी। कथी मौगी आँय? करै छै? कथी मौगी करै छै? ओ मौगी तऽ आब जे छै से तेहन पेंच चलि रहल छै जे कहै छै कथी पेच चलै छै? रे मर्दाबा, ओ आब एहन ओकरा हम सबटा भाव बता सकली जे कहै छै सासु ननदिया न सोहाय, सैं लऽ कऽ आब अलगे रहतौ और तब टंटा मचैत रहतौ घर में। सब हक गै, सबके सएह पैघ लए वएह कऽ रहै तू छै। टेंशन कथी लै छै? हमे छियै, जिंदाबाद छियै। ओकरा माल भैंस को कुछो नहि ने करै छै ये। कोन छियै, कोन छियै अरे लाके चुप। लगेतै? बहुत करतै, घर लाके आगे। लगेतै, हल ने दही। बेटा छी, बेटी केतनो खटै छै ने तऽ तैयो एते अथी नहि होइ छै। कथी तू कोनो नहि जे छै? सर्विस नहि करै लए तोहर सोचे के लऽ कऽ निगेटिव छौ ये। बियाह भेला रहै छै, तकर बाद कोनो जॉब कोनो नौकरी करै छै तब होइ छै, ई सब नहि होइ छै। जो जो खाना खाओ, जो माने जाउ यौ, कहलहुँ की से जाउ दूरा पर, नहि हेतै तऽ ओकरा देखियौ गऽ, ओहि खंगरेठा वाली घर वाला के बात सब ओ की चलैयौ गऽ, करतै? नहि हेतै तऽ चलि जायब ओकरे दोकान मे काम पर ले, जाउ जाउ लेकिन देखियौ हमरा गऽ। दुकाने मे जाय काज करऽ पड़तै। रे मन सारे दोकान में जो चाहे कतौ जो काम काज खोजबी, नहि तऽ परदेश चलि जो, नहि हेतै तऽ काल्हि खुना जे छै से हम लिट्टी चोखा कुछो बना दै छियै, काल्हि खुना दिल्ली के गाड़ी पकड़ा दै छी, चलि जायब अहाँ बाहर। ओतऽ नहि हेतै तऽ ठेलो लगा देबै तरकारियोके, नहि हेतै तऽ चाइयो लऽ कऽ बैस जेबै तऽ, लेकिन ई तऽ कहतै जे परदेशमे छै, जा। बाप रे बाप, तू सब तऽ बड़का अथी सोचले, एते दिन कमेली हमर कोनो मजा नहि बेटीके रहलो। बियाह केना हेतौ? हैं? अच्छा ठीक छै, हम सोचै छियै, विचारै छियै। जाइ छै डरे नसै जे छै। की कहियौ माय गे, जे जे की कहियौ, हमरा घरमे हमर पुतोहु जे छै तेहन खामजान छै जे बाते नहि छै। हमर की बोलौ बेटा माँ, पुतोहु की कोन करलको? की बाकी बात बुझतै? ठीक छै माय, अखन रख, लाइने पर रह, हम तोरा जे छै से के निकाले बात कल करै हमरो नानी से गप करा दे। कथी तोरा नानी से बात करबै? तोरा कोन मतलब छौ माय से, नानी से, ककरो से मतलब छौ? नानी दादी तऽ तोहरा बहुए छौ। बहु छै तऽ की भए गेल? आँय? सब करै छै ने बहु, हमरे टा बहु छै? अरे कथी जे छै से भरि दिना खटैत रहै छै, हर चीज करै छै, तऽ की अखनी से कहऽ लगलहुँ हन जे हम अखन बेटीके बियाह करै छियै? से कहै छै ए बेटीके जे बियाह करबै से कतऽसँ पैसा एतै? हमर सैं कमा कऽ घर चलबै छै, अहाँके सैं जे छै बुढ़बा बैठल छै। बुढ़बा भरि जिनगी खटि कऽ ई राजपाट लगेलको, घर द्वार बनेलको, से नहि भेलै। ओकर माय मरलै तकर श्राद्ध केलकै, बाप मरलै तकर श्राद्ध केलकै, दूगो बहिनके बियाह केलकै, कथी नहि केलकै, आ तू की कैली हन? बस। एगो खाय कमाइ छियै पेटबे की लौटबे। खतम, आब हमरो कह दे। हँ तऽ कही। देख, कनिया के खराब थोड़े कहै छौ सब, बाबू कनिटा कमेतै, कनिटा हमहूँ कमबै छियै, सब गोटे मिलके कमेबै, 1-2 सालमे दाइके बियाह बढ़िआँ 5 लाख 7 लाख 3 लाख दए कऽ धूमधामसँ करबै। कोनो कनिया खराब थोड़े कहै छौ, हैं? बस। बाबू सफाइ बूढ़ छै, एना एना करै छै, ओकरासँ कुछो नहि हेतै। ठीक छै, तोरा आरके तू दुनू प्राणीके इएह मोन छौ। तऽ काल्हि खुना गेलै हन खरेठा वाली के घर वाला कहलियन बात करा नहि हेतै तऽ दिल्ली के गाड़ी पकड़ा दै छी जेतै अपन आबि दिल्ली मे गेलियै। जेना काम करतै। हाँ तऽ काम काम करे के उम्र छै तऽ काम करते ने माइके। ठीक छै ओतेक जे माथा के टेंशन लेबै अइलो बाप बे पूछी अपन चलि जेतै कनिया काल्हि भाड़ा छौ, तू सामने आ इएह होइ छै आइ तोरा जवानी एलो तऽ तू हमरा टर देखबै छै तोरा टर कोन छै किया हम जवानीमे किछु नहि केलियौ एते जे हम केलियै अरजलियै फलाँ केलियै तऽ आइ बूढ़ भए गेली तऽ हम मुँह थकुचाबै लए जेबै दोसर ठाम हाँ। आइ हार गुड्डी तोड़बाबै लए जेबै दोसर ठाम। अरे बाबू हम तोरा की कहै छै हार गोटी थोड़ा नहि दोसर घरमे जा तोता मैना जकाँ घुटुर घुटुर गाँवोमे करैत काम बहुते छै हैं तऽ की तू दिल्ली पंजाब तोरा जल कहलियै गामोमे एहन काम छै करत जे दू चारि हजार कतहु काम ना, करबै तऽ ना। हसारत नहि हेतै रहै हमर बात करू ना करबै। हम किछु मदद कर ठीक छै तोरा ओते आमदनी नहि छौ कि जमीन छै सेहो हाँ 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 जमीन बेचबा ने कते जमीन छै तऽ बुढ़ारीमे हम जेबै एतऽ जमीन दलत छौ तोड़बै कते लए कते बुढ़ारी बचबा? जे छौ एके बीघा छै एक बीघा में कते बचबा? ओहिमे तू किछु मदद करबी किछु हमहूँ पाँच नहि छै कट्ठा जरूरी देबै। जमीन तमीन बेचैके जब जरूरी जमीन नहि नहि बचल छै तऽ दू तीन साल टाइम छै तऽ दू दू टका तोहो कमेबो दू टका हमहूँ कमेबै तऽ नहि नहि कमबैमे हेतै रोगाथी लेकिन जमीन के बेच रोगाथी देबै लागल छै रोगाथी। कनिया अहाँ एहन उमर छौ ने बाबू कते बढ़िया टांग छौ हाथ छौ कथी शरीर करली? समान छौ। अरे से तऽ बनलियै दू तीन ना, साल ना, कमाइमे ना, नहि ना, कोनो दिक्कत छै दू तीन साल कमा ले लेकिन उचित भेलो ई उचित जे जे कनिया पाठ पढ़बै छै से से करै छै। कनिया गलत पाठ तें तोरा नानी करो ने कि से दाय गे अखनी बेटा के बियाह नहि करी बेटा के बियाह करी तऽ बहुत जना जना सिखतो तना तना सिखतो करली लली ई पहिले कह तऽ सब दिन ओकरा कुमारे रखतियै रहे हैं कुमारे ओहि लए तऽ रखतियै, लोक कहै तें छलै घर जे- पर लए दाग भगबै ओहि लए तऽ छलै। सब कहै छलै और भौजाइयो सब कहै छलै जे ये लालमुनिया दाय अहाँ जे छै से अकुल्ला खा एलियै कहि की- या पुतहु अहाँके नीक नहि लगैया ते बेटा के बियाह नहि कहि की से हमरा एगो बेटा छै जे मांगर खाला तुरंत रे आब देखी ने हे, की कथी भाषण दै छियै ने सुनू की तऽ भेलै आब? बुढ़बा एना नहि गुदानत बुझलियै ई थेथर छियै बुढ़बा अहाँके बाप जे यऽ अपना आरके अलगके बात करै छियै भी नहि के ठीक छै तब अपने कमबै लए जाउ। अलग है हँ बुझलियै से ठीके छै कनिटा हिसाबसँ देखबै हिसाबसँ कथी इएह करबै तब हैत घरमे। ठीके छै करू कोइ जे छै से अपना बाल आ बच्चा ना के सुनू माय तखनी हम कहलहुँ रहए ने हमर घरवला एतै तऽ हम फैसला करै छियै की बात बाबूजी अहाँ सुनि लियौ कान खोलि कऽ हमरा आरके ने अलगे रहबै भी नहि अलग रहबै हँ। देखियौ कनिया के लेसना जे बात के डर रहै ओ बात जे छै से लेस रहलियै बुझलियै अरे ने मर्दा बा, चुप। जे बात के डर रहै से बात जे छै से भेलै जे हम कहलहुँ ने एकरा तऽ से पहिलिए जर बोखार लागल रहै जे ने घर द्वार माय, नहि हेने साउस सुनी नहि ने। हमरा कोइ नहि चाही। अरे सुनी ने कहै छै ने बहु कान फुकलक कोइ कहै छौ ने कि से अलगे रहबै तऽ तूहों बात घुमा दी कहे हाँ हम अलगे रहबै नहि तऽ ओना हम तोरा तोरा बुढ़वा कथी सब कर फुसुर लेतौ फुसुर हमरे करै कमायल छै खाइ छै बेटी? कहे हाँ हम अलगे रहबै। आँय? ठीक छै बौआ हाँ। तोहर बहुत सिखा पढ़ा देलखुन जे अलगे रहबै। अरे बहु नहि सिखबै छै अरे। बहु सही गप कहै छौ ई पहिले कह बुझलियै ने, बहु सिखबै ने छै। दोसर हमरा बाल बच्चा ने कुछो एगो अकेला भाय छै एगो हम जे छै तोहर माय बाप एगो बहिन कम से कम एकरा बियाह लेल तऽ हम सोची। एगो बात कर ने एगो कल एगो अकेला बेटा छियौ ने एगो भाय छियै ने एगो किरनी तू बचले एगो बहिन बचि लेतै काम भए जेतै बियाह भए जेतै। बज्जर खसै हँ, बेटा छियै कथ बेटा छै तू रे ओ एहनमे बेटा नहि कटबटा भए गेलियै तऽ तू भिन्न होइ लए जाइ छै लेकिन बहूके जे पेटमे बच्चा छौ आ इएह महीना छौ से के करनी करतौ आ करे वाला छै कोनो कमी छै करि देतै कोइ करि देतै तू नहि करि देबही तऽ बुढ़िया सुनि ले कहलको कोइ करि देतै करली ने तऽ सोचि ले तब तू रहतै सब अथी भऽ गेलै सबटा एकरा हम सहियौ अहाँ जे घरमे नहि रहू। अब एगो हमर बेटा छै आब हमरा जे अखनी सब थामरि रहल एहि दूरा एहि दूरा भेलै भेलै नहि देखियौ या अखनी मति बदलि गेल। की रौ तऽ हमरा घरमे नहि रहऽ देबही? मति नहि बदललै यऽ कनिया हमर सही कहै छै ओ जे कुटिया ढेर फुटिया ठीक छै उ अपन उ जे बहू के बुढ़िया बात सुनै चढ़बै छै ने छै, कथी चढ़बै? हाँ। उ जे हेने सुनो बाबूजी हम दुनू टा कहै छियै उ जे बहू के सिखबै छै ने सिखबै लए दह ठीक छै हमे जे छै ने हमे तोरा आरके कमाए के खिएबौ। अच्छा गई हाँ। कमा के लाबी नहि टाका दे। ई गई। तू जे जेबही कमाइ लए तऽ तुरते कलम के मोटरी बाबूजी के साथ में हमे जेबै कमबै ले। हाँ। चुप चुप कोन चीज करै बाजै छियै? छै एहन एहन बाबूजी नहि चाय बनेतै ई चाय बेचतौ। हाँ तऽ ठीक छै बौआ तोरा जे इएह इच्छा छौ बुढ़वा के दे नहि लेबै छै अगर दे माय- लेबै कोइ जे छै से सात घर दुश्मन के एहन बाल बच्चा होइयो जे माय बाप से तू भिन्न होइ लए चाहै छी। सुनू ने कते माय बाप से फैसला भीड़ रहै करबै केना भए छै गेलै तोरा कुछ फैसला करबे नहि करै छै तऽ की करियै? तऽ ठीक छै जे मन तो से कर छोड़ दे माय जब हमरा दुनू माय बाप से नहि बहिन से नहि मतलब छौ, एने सुनी तोरो ने। बहू सा तोरा से हमरा नहि हाँ। मतलब छै। चल ठीक है बहुत दर्द उखड़लै छोड़ दे ने बज्जर खसो आगि लगो मोरोगो जरोगो हमरा कोन मतलब यऽ। देखै छियै कते क्या क्या किच बिच किच बिच करै छै पजरामे लागै छै पेश देलक यऽ अहाँके माय बुझलियै। सुनली सुनली बज्जर खसै पेटक बात आब हम तऽ बुझै छियै पेटक बच्चा पेटे में मरि जाओ किया हमरा नहि मतलब। किया तोरा के मरि जेतै? जब हमरा बेटी से हमरा से मतलबे नहि छै दुनू प्राणी से तऽ कुछो एक बोलो तोरा डेढ़ फुटिया जे सिखबै छै से तू करै फेर छै डेढ़ फुटिया नहि कहि सकै तब छी की एक बेर नहि कहि सकै छी तऽ जी पर के कहि बज्जर खसो की भेलै की भेलै देखै नहि जाही देखै नहि जाही बहुत दर्द होइ छै पेटमे। जाओ, जाओ, दूरा पर जाओ, जाओ, दूरा पर जाओ। बाप रे। अरे कोना बर्दाश्त कर कोना बर्दाश्त नहि हेतै, लाग जे फटल जाइ छै। बाप रे बाप रे, मरि जेबै बुझलियै।